अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नई दिल्ली में rising north east investors summit केर उद्घाटन करैत भारत म्यांमार थाईलैंड त्रिपक्षीय राजमार्गक महत्व पर रोशनी डाललनि, जे म्यांमार सं थाईलैंड धरि सीधा पहुंच प्रदान करत। ओ कहलनि, आसियान देश सब संग भारतक व्यापार जे वर्तमान में करीब 125 अरब डॉलर अछि, आगामी वर्ष सब में 200 अरब डॉलर सं बेसी होयबाक अपेक्षा अछि, कारण जे पूर्वोत्तर राज्य रणनीतिक व्यापार पुल आ दक्षिण पूर्व एशियाई बाजार सभक प्रवेश द्वार के रूप में महत्वपूर्ण भूमिका निभा रहल अछि। भारत सरकारक केंद्रीय रेल मंत्री अश्विनी वैष्णव काल्हि शुक्र दिन एक दिवसीय दौरा पर मुंगेर पहुंचला। एहि दौरान एशिया का प्रसिद्ध रेल इंजन कारखाना के लेल IRIMEE के सभागार में घोषणा कयलनि कि 350 करोड़ रुपया के लागत सं जमालपुर कारखाना के कायाकल्प कयल जायत। मातृत्व अवकाश सं जुड़ल एक महत्वपूर्ण निर्णय काल्हि सुप्रीम कोर्ट द्वारा लेल गेल। अदालत कहलक कि मातृत्व अवकाश मातृत्व लाभक एक अभिन्न अंग अछि आ महिला के प्रजनन अधिकारक एक महत्वपूर्ण हिस्सा अछि। शीर्ष अदालत इहो कहलक कि कोनो संस्था कोनो महिला के मातृत्व अवकाशक अधिकार सं वंचित नहि कऽ सकैत अछि। ई ऐतिहासिक आदेश तमिलनाडु के एक महिला सरकारी शिक्षिका द्वारा दायर याचिका पर आयल। बिहार में पैघ पैमाना पर पुलिस उपाधीक्षकक स्थानांतरण भेल अछि। एक संग 28 डीएसपी के तबादला कयल गेल अछि। जाहि डीएसपी के स्थानांतरण भेल अछि तकर सूची जारी कयल गेल अछि। बिहारक नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव शुक्र के बांका जिला में आयोजित प्रेस कॉन्फ्रेंस में राष्ट्रीय सुरक्षाक मुद्दा उठबैत केंद्र सरकार पर सवाल उठेलनि। तेजस्वी यादव कहलनि जे वर्तमान समय में भारत पाकिस्तान के कड़ा जवाब दऽ रहल अछि। विपक्ष पूर्ण रूपेण सरकार आ देशक संग ठाढ़ अछि आ राष्ट्रीय सुरक्षा जकाँ संवेदनशील मुद्दा पर राजनीति नहि होयबाक चाही। जदयू सांसद संजय कुमार झा जे आतंकवादक विरुद्ध भारतक वैश्विक पहुंच के तहत जापान आ अन्य पूर्वी एशियाई देशक लेल एक बहुपार्टी प्रतिनिधि मंडलक नेतृत्व कऽ रहल छथि, ओ शुक्र दिन जापान में कहलनि जे आइ हम बहुत जापानी संसद सदस्य सँ भेंट कयलहुं आ सब हमरा आतंकवादक संग्राम में समर्थन दऽ रहल छथि। हम हुनका सबके पाकिस्तानी जनरल सभक कतेको तस्वीर देखेलहुं जे आतंकवादी के अंतिम संस्कार में भाग लेलक। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काल्हि असम में पुनर्विकसित हैबर गांव रेलवे स्टेशनक वर्चुअल रूप सं उद्घाटन केलनि। ई 138 साल पुरान ब्रिटिश युगक स्टेशन छैक जे असम में चाय के खेती के बढ़ावा देबाक लेल बनाओल गेल छल। राजनगर में आयुष मंत्रालय भारत सरकार मोरारजी देसाई राष्ट्रीय योग संस्थान नव दिल्ली एवं रईस शिफा ईमानदारी खाना भगवानपुर द्वारा नेचुरोपैथी योग होम्योपैथी हॉस्पिटल परिसर भगवानपुर में शुक्र दिन विभिन्न विद्यालय के छात्र छात्रा सहित स्थानीय ग्रामीण नागरिक के संग हजारों योग प्रेमी एक संग सामूहिक पैघ योग प्रोटोकॉल के अभ्यास केलनि। जनतब दऽ दी जे अंतर्राष्ट्रीय योग के 29 दिन पूर्व ई आयोजन 100 दिन 100 शहर 100 संगठन द्वारा कैल जाय वाला महत्वपूर्ण योजना अछि। नदी मित्र सहरसा इकाई द्वारा मिथिलाक लोक देवता कारू बाबा स्थान महपुरा पूर्वी कोसी तटबंध पर नदी संवाद केर आयोजन कयल गेल। कोसी क्षेत्र के लुप्तप्राय नदी सब पर गोष्ठीक आयोजन कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।